सौंसे गाँव हल्ला छै जे रोटी गिन गिन के दै छै बेचारी के खाइ लए। केहनो गरीब रहतै तऽ लोक गिन के रोटी देतै खा कऽ नापि कऽ देतै। जल्दी जल्दी बहारि लै छी अङ्गना, नहि तऽ अयतै बुढ़िया कोनो से कहतै कि गाय भैडाही अखनी तक नहि करलियै। आँय, बहुत मारि मारतै। जल्दी जल्दी करि लै छियै आ बुढ़ियाके खाइ लए बना देबै जल्दी जल्दीसँ आ दऽ देबै आगूमे तऽ कनि खुश रहतै, नहि तऽ हमरा मारि कऽ फाड़ि देतै। कनिया लिअ या चूल्ही धरबै लए। मर हाँ। अखन तक चूल्ही अंगने घर बहारि रहल छियै। अच्छा ठीक छै, बाहर कर लेब बादमे। कहलहुँ की, हाँ, भऽ गेलै सब काम। गोबर ततेक रहै 2 महीनाके, सब ठोकैत ठोकैत हमरा लगैया हाथ पैर अथी भऽ गेल। कहलहुँ कि जल्दी कनि खाइ लए दियौ आ खा कऽ आ जाइ छियै देखै लए। गेलै हन आ ओ लचना जे छै ने से गहूँम पटबै लए, तऽ कहलियै आड़िमे छै अपनो गहूँम, तऽ ओहूमे जे पटवन कऽ देबै। जल्दी लाउ। आ कहलहुँ कि जे तिलकोरके रातिे कहलहुँ रह कनि तरुआ तरि दै लए, तरलियै? हाथ जोड़ि कऽ कहै छी, हमरा नहि ने मारबै। मर अथी नहि। कथी भेलै हन? कोनो जे छै से कोनो चीज चोरा कऽ बेच देलियन तू? नहि, खाय लए कथी? नहि बनलै अखनी। मैया के मैया, खाय लए नहि बनलै? हँ, ई कोन तरीका छै? केकर बेटी पुतोह नहि जे छै से खाना बनेतै आ तू महाराजा के बेटी छै जे खाना नहि बनलै हन घरमे? गे, किया नहि बनलै घरमे खाना? नहि, करते छियै भोरेसँ ओते काम काज करलियै। कहलियै आब जाइ छियै बना दै लए, तऽ कहलियै अगना बहारि कऽ तब बना देबै। आटा उटा पूरा सानि लेने छियै, सब्जी उब्जी काटि कते ने लेने तू छियै। तऽ काम कहियो मोन तऽ इएह झाड़ू से तोरा मारि कऽ हम राखि दऊ, मारि कऽ राखि दऊ। आगे धोचिया के बेटी, तोरा खाना नहि बनलो? खाना नहि बनलो? खाना नहि बनलो हन अखन तक? खाना नहि बनलो हन? आँय? ए माय, खाली जे छै से कहै छै काम ने काज आ दुश्मन अनाज के। भरि थारी का खाता भरि दिन रहतै। हमरा कथी जे छै से तू कहि रहल छी? दैबा हो दैबा, केहन काम करनी हमारा घर में अइलै। एकोटा काम काज नहि करै छै। केना का घर दुआर हमर चलत राजपाट से नहि जाय? आँय, केना के हमरा बेटा के जिंदगी जैते? हो दैबा, हो दैबा। माय, हम जल्दी से बना दै छियै, हमरा नहि मारू ने। जना से आबै छियै तना से गारि दैत रहै छियै, मारैत रहै छियै। ई पहिले कह, राति तू खाना नहि बनेली सही से? राति हम भूखले सुति रहलहुँ आ एते टा के बेर भेलै हन, अखन एलहुँ हँ, पैर हाथ धोकऽ कहलहुँ, मुँह कान धोकऽ नहेलहुँ हन आ कहलहुँ कि जाइ छी खाइ लए। अखनो तू सएह करी हँ? माय, मनमे की छौ? दोसर तोरा कहै छै कि कोनो छोरी मौगी के बात में तू लागल रहै छी? नहि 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 नहि, हम ककरो बात में नहि रहै छियै। हम ककरो गप नहि सुनै छियै। जे जे अहाँ कहै छियै सब कुछ करै छियै। अहाँके एक दो कपड़ा सबटा धोलू यऽ भोरसँ हमरा। अच्छा, हमरा तऽ बुझाइया कि जे तू शायद माय के फोन पर लागल रहै छी, चाहे जे छै से भौजाइ के नहि, हमर नहि। कपड़ा एकटा साड़ी रहै, उएह एक बाटी रहै, एक बाटी रहै, एक बाटी रहै। तोड़ि देबौ आइ गत्तर गत्तर के हड्डी पर तोरा हड्डी टूटि जेबौ आइ। बचिया के बेटी, लाज लिहाज नहि छै से करती होइ छौ तोरा? माय, हम ककरोसँ नहि गप करलियै। अगर अहाँके विश्वास नहि यऽ तऽ फोन करि कऽ पूछि लियौ, हम ककरोसँ गप नहि एक तऽ करलियै। बज्जर खसतै ओहि सजमनि के, जे आब बज्जर खसतै ओहि सरलाहा के, जे अगुआ दुनू पैर के हमरा जे छै से बेटा के गला में फांस लगा देलक। मैया मैया, हमर बेटा केना जिंदगी झेलत? आइ आबै छौ टंटीबा के तेरा नतीजा झगड़ा कऽ के आइ जे छै से तोरा नहि हेतौ तऽ बाप के कहै छियै बोलाबै लए, तू चलि जो नैहरा। नहि, तोरा हम सब से हमरा बेटा के नैहरा गुजर नहि कतऽ जैतै। जेबै? हम नैहरा नहि जा सकै छी, हमर माय बाप गरीब छै माय। अच्छा, गरीब छौ ने तऽ बाप के कहिहे जे लऽ जाय लए आ दोसर से कऽ लीहे। जतऽ धीपल करनी छै, धीपल करना से बियाह कऽ लीहे। अहाँ अपन रहिहे। बेटी के बियाह कर लिए तऽ अहाँके घर अथी ओकर ससुराल के लोग भगा देलकै ओतऽ। हमर नहि बेटी छै केना होलै? हमर बेटी तऽ केहन काम काज देखै छी, लक्ष्मीनिया छै हमर बेटी। करै छै सबेरे, एको रत्ती आइ तक ओलहनो उपरा गेलै। तू चुपचाप चल जो, दोसर से कऽ लीहे, अपनो बेटा के दोसर बियाह कऽ देबै। हम आबै छी। बाप रे, एहन अन्याय कतौ नहि देखने छलियै। गाम मे रहि कऽ एते की करै कथी छै? भेलै काकी? कथी कतऽ बजिते जाइ छियै? बजत कतऽ जेबै कनिया, बुझलियै ने? अहीं कहू जे ई झुल्ली जे छै, बुझलियै? हाँ, कथी एकर भेलै? बात कतौ चर्चा नहि चलै छै। अखनो कहाँ दिन उठा उठा कऽ पटकलकै हन पुतोह के, बुझलियै? बाप रे, ई हाँ। पगला गेलै हन बुझाइया। एकरा आ कोई नहि- ने किछु कहनाहर छै गाँव मे रहि आ कऽ। ओहि ना हम देखलियै झाड़ुए झाड़ू मारैत रहै, ओहि ना हम देखने रहियै। हम तऽ आब अङ्गना नहि जाइ छियै। कहै छियै जायब, कोन दूटा बात कहि देतै, दूटा दै छै ने मुँह कतै छूटल छै ओकर। हमहूँ सब एहि दुआरे जाइ छियै। एक दिन कहने रहियै, ततेक लड़ल, ततेक लड़ल जे की कहै छी। बाप रे, बुझलियै फेर ने? मारलकै यऽ? फेर मारलकै की? आए। आ सुनू, हमरा सबके घर छै लग मे। राति दिन जे झगड़ा करै छै एकदम बेचारी गाय सन के ओकर पुतोहु छै, बुझलियै? तब छै आ ने। जखन आबै छै तखन अखन चारि डंटा आ चारि ककरो से सटका बाजबो न करैत रहै छै बुझलियै केहन ने छै ये। ओकरा डरे नहि बाजै छै ओ ककरोसँ बुझलियै तऽ- तऽ। एकरा बुझाइया सास एनाहिते उठा उठा पटकने छै गाममे कतौ देखने छलियै हन एहन नीला सब नहि एकरा सीधा करऽ पड़तै दुइ गोरा मिल कऽ बुझलियै ने मरद पुरुष तऽ कोइ कोनो चीज कह नहि सकै छै अपना आरे के जाय किछो कहऽ पड़तै ओकरा सैतऽ पड़तै अगर जहर माहुर खा लेतै कनिया खा लेतै, किछो फांसी कांडे कए लगा लेतै। लेतै जुग जमाना खराब बीतै खराब छै बीतै छै, तऽ हँ। काल्हि भने कहू जे सब ने फसतै टोला मोहल्ला के आ गाँव घर फसतै के ने। आ गाँव घर के एहिसँ संस्कारहीन होइ छै संस्कार अखनी हमरो रे सास अखनी मानै छै हुनका कुछो से कहि दे चटना ओकरा देख कऽ ओकर पुतोह तऽ ओते करै छै ओहे ने। ओहे हमर सास सास बाजैत रहै छै हैं? ओकर पुतोह तऽ कते राज काज करै छै तू नहि करै छी एना ओना हमरो बाजैत रहै छै कहियो काल अरे गाँव में ई सौंसे बीमारी फैलेतै काल्हि भने एहन हेतै हमरो बेटा के बियाह हैत हमहूँ ओकरा मारबै हाँ हाँ हाँ? होइ छै देखै ने देखी तऽ। नीक नीक चीज नहि के नहि ओकरा शौक ओकरा लागै कहऽ छै। पड़तै ओकरा जाके आँय? ओकरा अंगना में जाके कुछ कहऽ पड़तै ओकरा सीधा करऽ पड़तै सुन ना ओकरा बेटा के नंबर नहीं है ओकरा बेटा के फोन कऽ के कहती है नंबर तऽ हमरा अहाँ नहि तऽ छै भजाए काकी, लागबै, लेकिन से कहू पहिले। नहि आँय? हम क्या लेबै ओते ओते नंबर ककरो से भाँज लगा बुझलियै लेबै कनिये से जब अहाँ सब अंगना घर जाइ छी तऽ जखन नहि नहि हम रहतै ने नहि जाइ बुढ़िया छियै अंगना घर अंगना घर एक बेर गेलियै तऽ गारि पढ़ने रहै बहुते तहिया से नहि गेल छै लेकिन अखनी जेबै मारे पीटे छै तऽ की करबै छोड़ि देबै वएह ने। ओ अपने समाज के छै ने आँय? आ काल्हि भने जे मरि हरि जेतै तऽ ओ फसतै बादमे अही लोक के उठा के जे तोरे सबके सही सही एना केलकै ओ तऽ हाँ। भागि जेतै तेहन छै से वएह तऽ बुझलियै अच्छा ने? ठीक छै हमर राहरि गाम से बाहर ओकरा कोनो अथी छै अच्छा चलू हम न, साँझ चंडाल कऽ नहि भेटब छै। अहाँ से की हेतै हँ ने? आ कहबै कतऽसँ पुतोह कुटतै तऽ सौसे कुटे हौआ हँ चाचा सबटा तऽ उल्टे होइ छै उल्टिए गंगा बहै छै की भेलै अरे ई ललमुनिया जे छै हँ से कोन पहलवानी केने छै की केने छै तऽ मर्द मजर में हेबाक चाही ललमुनिया के गप हमरा अरे नहि कह सब दिन कहै छियै ओहि पुतोह के मारि मारि के बेचारी सुखा गेलै हेँ रातिो देखै छै राति के जाइत रहै छी ने ओकरा घर लए देखा तैयो कहार कुचा सुबह के गेलो कोनो में है तैयो कहार कुचा हरदम झगड़े के वाला गप अरे ओकरा हमरा सुनै छै। हमर कनिया कहलकै जे कनि अहूँ सब ध्यान दियौ आ मारि के जे मारिए देतै तखन तऽ फेर जे छै से देबै सब अथी करै लए हकार पुरै लए कहली बात तऽ सही कहै छै आगि लगैसँ पहिने जे छै से कनि सम्हारि लेबाक देखा चाही चाचा तोरा आरके बूढ़ भेला ने तऽ बूढ़ वाला ओहि सबके बुद्धि नहि रहलै छै बूढ़ मगर जवान वाला मत चलबै छै तोरी। पुतहुओ लए आखिरी तो बूढ़ भेलै तऽ बूढ़ नहि तऽ लक्षण रखना हमरा चाही ने सब सन आदमी के तो दू पटका मारत ताहि हिसाबक गप सप हम तऽ हमरा कनिया कहलक हे। पाँचटा बूढ़ पुरान एक ठिना हुआ ओकरा ठिना दरवाजा पर ओकरा घरवाला के कह जे एना एना करै छौ गोटे दिना मरि जेतौ सबके टोल वाला के फसेबे ई सब बात तू कह हाँ। हमरा आर के गुदान तऽ औझका बाद जँ झगड़ा भेलौ आ ओहिमे जे छै से कहैके मतलब तोरा कनियाके अगर गलती भेलौ तऽ एते ने एते जुर्माना लगतौ ओकरा पर जुर्माना कस पैसाके मारिसँ सबके डर होइ छै नहि बुझलह ठीक ने? छै चाचा तोरा आरके बूढ़ पुरान 5टा बैठबा ने हाँ। अपने ओहिमे 10,000 20,000 जखने दंड जुर्माना हेतै ने मन दुरुस्त भए जेतै ओकरो बाप भाय के बजा लेतै सही बात छै कनिया के जे छै बाप भाय के बजा लेतै आने गाँव- एतौ से 5 आन टाका गाँव के बेटी छियै तो वध करे दुआरे एते गाँव में नहि एलै तऽ तोरो गाँव के जेतौ तऽ ओना वध करतऽ कि एना नहि किछु जब करतऽ। करे, आ हमर मनुख बेटी मनुख के फेर देखतै कि नहि हमर देखतै बेटी ओने गेलै ओकर बेटी एने एलै एना काट बान्ह मार करतै तऽ जी सकतै घर में तोहूँ सब अंठा भग नहि ठीक छै, तोहूँ एक चाचा। दूगो आदमी जे छै ने से तैयार रहिया बुझलक ठीक छै ठीक एखन छै, जा हम जाइ छी। हम देखबै बाप रे कहाँ छै कोइ अंगनामे कनिया कनिया ये हमर की भेल कथी कानै छियै की भेल की कहबै दीदी हमर बुढ़िया जेना से आबै छै तेना से मारैत रहै छै पीटैत बा, रहै बैठू छै तऽ बैठू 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 हाँ बैठू नहि नहि बैठू ने बैठू अहीं बैठू बैठू ना बैठू अहाँ हमरा से बड़ छियै बैठू कथी लए मारैया की करै छियै अहाँ से मारैया ओना हम तऽ नहि आबै छी अंगना घर अहाँके बुढ़ियाके मुँह यऽ छूटल 10टा गारि पढ़ि दैया पटसिना भोरे से सैटा काम काज करलियै उएह खाय लए नहि बनलै एक जरा उएह खातिर ए तऽ खाय तऽ खाय खाय लए बनियो जाइ छै ने तऽ कहियो तऽ रहतै की जे नून छौ तरकारीमे तऽ कहियो कहतै कि रोटी झरकल छै तऽ कहियो कहतै कि दालमे मरचाइ छौ ताकि सब ठीक ठाक रहै छै आ बुढ़िया कुछ ने कुछ नुक्स हाँ तऽ निकालैत जकरा रहै छै। मन नहि पड़ै छै तऽ ओहिना करै छै ने कोनो चीज ओकरा लड़ाइए करैके ओकरा नुए सौंसे गाम तऽ झगड़ा केनाइए फुरैया आब अहूँके सुनै छियै एना मारैया पिटैया नहि कहू तऽ तऽ कुछो अहाँ नहि कहै छियै ओकरा हम की कहबै देखियौ ओ हमर साउस छियै माय समान छै ओकरा मारबै पिटबै तऽ हेतै कहत एकटा पुतोहु छै तऽ केहन छै जे हमर माय समान छै कका माय आ साउस केहन भए जाइ छै तब कहै छै मायके जगह कोइ नहि लिअ सकै छै परसू किना ना एना भात बनेलियै रहए ओहिमे कहै रहै कि पत्थर छै आ बतबू तऽ ओते तऽ फटकि झटकि कऽ लगबै छियै आ पत्थर चलि गेलै हँ तऽ ओ ताहि चाहबे खातिर करै छै एना एना कोनो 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 अथी खोजबै एकरा बहाना करबै मारबै कहि कऽ तऽ कहै छै घरवला के नहि कहै छियै बौआ के नहि कहै छियै फोन नहि आबैया घरवला से हमरा बातो नहि करबै छै ओहि दिना बातो करै रहियै तऽ फोन छीन लेलकै गे मौगिया तू की बात करै छी हम अपना जे फैसला हेतै बेटासँ हम से गप करि देबै आ तोहर जे खबर हेतौ से हम पहुँचा देबौ से सब कहैत रहै छै अहाँ नहि किछो कहै छियै तब एना करैया 10टा गारि पढ़ैया अहाँके तऽ एकटा गारि उनटेबै अहूँ जबरदस्ती जोगा करबै तब ने ओहो ओना नहि अथी करत नहि, हमर हमर माय नहि सिखेलकै या बड़ लोकके गारि दै लए बड़ लोकके हाथ गारि उठबै नहि लए पढ़बै तऽ दुइटा ओ जे कुछो कहै छै तऽ ओकरा उनटेबै तब ने ओहो जे कहतै जे हँ मौगी करगर छै हमरा जवाब दै छै तऽ आब हम ई चीजसँ नहि मुँह लगेबै तब ने ओ कहत अहाँ मारैत रहियै तऽ अहाँ सहैत रहै छियै तऽ ओ तऽ घिसिया घिसिया मारबे करत ओहो बीचमे सुनलियै मारलक कहि कऽ फेर आइ कहैत रहै ओ काकी कहैत नहि रहै जे दीदी मार देखियौ एगो बात ओकरा मनमे छै इच्छामे छै हम अपन पुतोहके मारी तऽ एना मारिते मारिते मारि देतै कोइ तऽ बात मरि नहि अहाँ जे मरि जेबै तऽ कोइ ककरो कोनो चीज लए कऽ जेबै आ ओकर कोनो चीज हरेतै अहाँके ने हेतै तऽ जिंदगी नहि बर्बाद हैत अहाँ ने चलि जेबै आब की करबै शादी भेलै जिंदगिए बर्बाद करै लए हमर किस्मते खराब रहै तऽ बस एना हमरा अच्छा, भऽ अहाँ गेलै सुनू एहन कहै घरमे छियै। शादी बियाह नहि सुनू कहै छी मारै छै पीटै छै दुइटा लोकके देखा दी उठना जे जान बचत नहि तऽ असगर दुसगर मारि कऽ सुता देत नहि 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 देखियौ अहाँ ई सब बात नहि बोलू कोनो से हमर बुढ़िया एतै तऽ फेर मारतै आब देखियौ लिअ तऽ आब अहाँ नहि बुझै छियै समझाबै छी नहि समझल मानै छै तऽ हम की करब से कहू देखियौ ने सुनू ने हमर सासुके ने अहें सब समझा दियौ कियाकि हम कुछो नहि कहि सकै हमरो छी ओकरा की समझेबै हमरो के बात राखै छै बा 10टा गारि हमरे पढ़ि देत अच्छा लिअ हम कोनो अथी करै छियै आ लेकिन कोनो चीज कहैया तऽ अपन देह हाथ बचेने रहू नहि तऽ मारि पीट कऽ कखनी घर के खिस्सा कोइ करतै सुनाउ आँय? कथी माने अभियो वएह टैस में छथिन से अरे ना, कथी अहाँके कह देलहुँ हन ये हमरा की करती से कहत पहिले कथी अहाँके घर में चोरा के लऽ एलहुँ हन कि कथी अहाँके सुनत। पुतोह के कि बेटी के खराब अरे कऽ तऽ देलहुँ सुनथिन तब ने पहिले आना आना कऽ लेती तखने सुनि लेती से की कहत सुनम? पहिले। बदलू आँय? सुनाउ। भरि गाम मे लोक जे ई जे सौंसे गुदुर गुदुर भऽ रहल छनि जे एतेक मारि जे पुतोह के मारै छथिन ई सब की सुनऽ मे आबैया से भऽ कहत गेलै। पहिले आँय? ई नीक अच्छा। काज करै छथिन नहि भगवान अपना बेटी नहि देने छनि तऽ बेटी के कदर नहि जानै छथिन जे केना सुनू बेटी के राखै छै माने से। हमरा पुतोह के आँय? मारि दियै या पीट दियै या कुछो करी हमरा घर के अच्छा, मुखिया हमरा घर के कथी गार्जियन ताली पीटने से नहीं हेतन हिनका आइ जे कोनो चीज हेतै जहर खा लेतै फांसी लगा लेतै तऽ इएह नहि जेल जेथिन एना के बान्हि कऽ पहिले अहाँके मोहल्ला दऽ कते लोकके हमरा पहिले की अहाँके जेल में के दऽ अपने फांसी लटकौ हमरा के लए फांसी बुझलखिन ना खबरदार हमरा बुझाइ पड़ैया जखन जुत्ता लऽ लऽ कऽ एना कऽ घमासता हाँ, तखन हमरा बुझिया हमरा कि बुझा कते पड़ैया पटै छै बुझलक इएह लबरी लुचली कऽ हमरा पुतोह के हिनका खराब सब कऽ बेसी देलखिन लबरी ने गाम में ककरो से ने पटै छनि इएह सबके चालि पर सबके बुझलखिन? टोला में सबके बेटी पुतोह के नागिन खराब बिना कइले कहाँ बोलै के छै नागिन के काम केने फिरै छथिन नागिनिया सौंसे फेच फेच के फिरै छियै हमरा घर के नाव लेबै तऽ सबटा हम जे छै से हम कथी करब सब सबटा खानदान के उड़ा अहाँके देब 75 पुरखा के जे एक खानदान लाश है, आर भेबे बाप रे एते शेरे अच्छा से जुल्मी शेर के शेर होइ छै। जबरदस्ती से कहो पहिले हाँ? अरे सुनो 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 के अरे ई जे लालमुनिया छै हाँ बाप रे बाप एकरा तऽ पुरुख में जन्म लेबाक चाही पुरुख में जन्म लेबाक चाही यहाँ सुनलियै हन तऽ अङ्गना तऽ नहि गेलियै हन जे अङ्गना जेबै तऽ लड़त कोनो चीज फेंक देत देह पर तऽ तेहन अकरबा बानर भऽ छै। सकैए। कहलखिन जे देहो हाँ। हाथ हाथो पैर टूटि जायत तऽ हाथ पैर देत कोइ से पहिले कहत हाँ। नहि अखन भेटलै हन तऽ कहलियै हन बड़बड़ाइते जाइ छलै बुझलखिन जेना लोक घोड़ा घोड़ी के मांस खेने तेना करै छै हाँ, हाँ। तऽ कहलियै हन जे अखनो मतलब इएह रुतबा मे छथिन ई मुँह कान केहन लगै छै से ई कथी सुनै मे आबैया जे पुतोह के उठा उठा के पटकै छथिन अरे। ताहि खातिर हमरा कहैया हम कहलियै जेल जेथिन तऽ अहाँके बान्हि कऽ पहिले लऽ जायत अहीं हमरा पुतोह के सिखेने पढ़ेने छी ताहि एना करै है मतलब लड़ाई कऽ कऽ हमरा ठेकान कऽ हे देलक इहो देखै मे कोनो अथी जकाँ छै आँय? दैतथिन ने दू चमेटा गाल मे एगो अथी झोटा है। पर लिरिया दैते अभी तऽ सिखाबै छै जे देखै मे एहन लगे जखन दू चमेटा देतियै तऽ तखन कहतथिन जे अहाँ किएक मारलियै से आब पहिले ओकरा कका लगबे कहथुन, करतै है आँय? सुनो तऽ हमर बात हमरो पता यऽ मारि मारि कऽ अचार कऽ देलकै हेँ एक तऽ भरि पेट खाए नहि दै छै बुझलखिन ने गिनती कए कऽ रोटी दै छै जे जे हम सुनै छियै हमसभ तऽ सुनबे नहि करबै एखन तक तऽ ओकरा अङ्गना नहि गेलियै कहतै सब अनर्थ बात छियै आइ अनर्थ गरीबक बात छियै कि आइ एगो चीज कहत हाँ। गिनती कऽ कऽ रोटी दै छै लोक पुतोह के सबटा समझा दै छै से हाँ, पहिले कहू सहिए ई बात। आँय, हिनको पुतोह हेतन कि नहि हिनकर हाँ। कनिया दै छै आटा नापि कऽ चाउर नापि कऽ जते एहनो गोरा कतौ ते बात भेलै हँ? कि जे लगतै परिवार में से करतै कहियो घटे जाइ छै कहियो लोक के बढ़े जाइ है काका से कहत पहिले हम सब अरे परिवार वाला आइ आदमी ओकरा नहि छी। आइ सुनो आइ आँय? ओकरा देह में दम छै तऽ कहै छै सब दिन एहने सब दिन एहने रहै छै काल्हि जे ओ खाट पकड़तै आ तखन ओही पुतह कहतै कनिया कतऽ छी कनि हाथ पकड़ू हमरा लए जाउ तखन वएह हम पिलुआ कनि पेशाब फड़ल मे- करब हैं लेटिन केना रहतै ओएह पर खिचाड़ देतै बढ़िया से। नहि नहि दू चारि आदमी बुझलखिन जुटो ना? बुझलखिन ने हाँ, हमहूँ दू चारि खिचाड़ आदमी देतै। जुटै छी आ एहने नीक जकरा एहने बुझ के सुनत ने काका एहने एहने के नंगरिया पिलुआ एहने एहने सोहरै छै हाँ। बुझलकै कोई ने बिछनाहार होइ छै। एकटा मदद अगर गाँवमे एकरा हेतै तऽ नहि करबै बुझलखिन ने जे सुनत ने जे मदद करतै ने से ओकर पार्टी हेतै हाँ। ओकरा चढ़ेने आ नहि बढ़ेने रास्ता हेतै। पर अगर आबि गेल कहो तऽ आइ ओकरा दोसर गाँवके बेटीके ई वध करै छै एहि गाँवके बेटीके केओ दोसर वध करबै आइ नीक सब लगतै सब सुनत हैं? गाँव घर के संस्कारहीन होइ छन 10 जे ब्लॉक में जे बैठे ओकर पिता कमजोर छै तें ने हम जाइ छी हमरा हाँ, काम अछि हम ठीक ओकरे छै, ठीक जकाँ छै, छी जाउ। आइ हम जे छै से भैया कटनी के आइ बताबै छियै ई भरि गाँव जे छै से हमरा बात सुनेलक हन कतऽ गेलही गे गे घर मुत्ता के बेटी निकल तू आइ आइ तोरा जे छै बापक बियाह नहि एक सगाई आइ तोरा कहै छौ आइ गे तोरा की की बन छौ तू किया जे छै से सब जगह खिस्सा केली हम जे सब मौगी हमरा जे छै से दूर दूर कहने या माय हम कतौ ने कुछो कहलियै या कतौ ने कुछो कहलियै नहीं, कतौ ने माय। कुछो कहलियै कतौ ने कुछो कहलियै माय। कतौ ने कुछो कहलियै नहि कुछो कहलियै नहि कुछो कहलियै नहि कुछो कहलियै नहि कुछो नहि कुछो कहलियै नहि कहलियै तू कुछो हाँ ओनाही ने मरद चल देलक हन मौगी चल खेत गेल हम तऽ ओतऽ जे पटवन पर छौ ओतऽ नहि हमरा चैन रह देलक हन। टोटा जाब के मारि दियौ ने हम ककरो कुछो नहि कहलियै हाँ ने बांस रोपतै ने बसली जे छै से बात देखा दै छौ वएह जे छै से वएह सुनै के वएह दिन के इंतजार करै छली तू हमरा हमरा से हाथ उठि लेबही तू हमरा से तू एतऽ सुन तऽ तोरा अखन तू एतऽ तोरा अखनी हम बताबै छौ ए माय दोसरा के बात सुनै रहू दोसरा के बाप पर आइ बापक बियाह हम करै छी। ए माय हाथ जोड़ के कहै छी देखी आइ तू। तोरा एते गो अथी भऽ गेलौ हम ककरो कुछो नहि कहलियै भीख मंगा के बेटी तू नहीं कुछो कहली हन सबसे हमरा बात कहनी आइए जे ससुर हम देख ए माय, जे हम कोई ने कहने हेतै हम से आइ तोरा हम जे छै से करै दोसरा के छी बात सुनै रहू हम ककरो कुछो नहि देखी कहलियै बाप रे बाप ई सबटा हमरा लालमुनिया आइ पुतोह के एते किया गंजन करै छै एना किया अहाँ पुतोह के कथी तोरा बुझाइ छौ छोड़े वाला छौ तोरा फांसरी हम लगा देबो फांसरी तोरा फांसरी लगा देबो मार देलकै देखी तऽ मारि देबो भाग भाग अंगना से चुप चुप भाग अंगना से मारे छै फांसरी लगा के मार जेतै तऽ देह कऽ के मार जल्दी हमरा अंगना से चल एक एक हजार फेर मारे छै चुप हमरा अंगना से तोरा पचास डालनी जा कथी मारे छै कहलु हन अहाँ चल जाउ ने अपना सास के हम करै छियै से छियै हमर सास हम अपन सास के अहाँ जकाँ नहि करै छियै अहाँ जकाँ हमर सास इएह सब करै छी सब ए मौरी के चढ़ा बढ़ा के हमरा पुतोह के हमरा घर के बेटा चढ़ा देलकौ जे नाच करै छै सौंसे डांस के नाच करै छै ने कोना करै छै चंडाल कहाँ छोड़ि दियौ हमरा मारै लए दियौ मार देबै केना मारे लए ना भिड़बै हमरा एहन तऽ क्या हम पुतोह बात चल लाठी लब कथी छियै चुपचाप कहलियै हमरा घर के बेइज्जती नहि करै छै नाम बदनाम करेला हां की करलक ओइ बेटा बेटा नाम एहन क्या सबके पुतोह छै आइ दवा नहि लगला करते अखनो की कहै छै जे हमरा मारे छै तऽ मारे दियौ चल जाउ अहाँ सब गाइड सुनू हमरा चलते अपना जे छै बेटा सब बियाह बेटा सब क्या कऽ देबै तू कल अपना दहेज लेलही तू अखन बियाह करा कथी दहेज कथी देलकै भीख मंगा कथी देलकै कथी देतौ चुप रह अपना पुतोह बला आइ हम ई सब छोड़े वाला होइ छै हमर हाथ पर जे फंसा बुढ़िया के बुढ़िया के छोड़ दियौ छोड़ दियौ झगड़ा नहि करू कथी छी तू हमरा हमरा नहि बुढ़िया के बंद सुनथिन तब ने ई कहै छथिन मारे ला ओ कहै छै हमरा सास के नहि बान्हू हमर सास के नीक लोक छै लक्ष्मीनिया छियै गरीब घरक बेटी छियै आ तकरा मारि मारि के अचार बना दे भरि गाँव लोक इएह कहै छै जे चंडालनी भए गेलै तऽ हमरा कोनो कहू तऽ। फरक नहि पड़ै छै लेकिन गाम सब हमर काल्हि जब बूढ़ हेतै खटिया पटिया पर जेतै के देखतै एकरा एकटा पुतोहु छै आ एना गौआँ के सेहो गारि पढ़ै छै के जाय के जे छै से एकर लाशो जरेतै नीक लागत तू अहाँके अपन बेटी के जाना कर दू तऽ दार नाम के चीज नहि छै ककरा गाँव में मारतै या नहि हे, एहन पर तऽ लाश में पिलुआ फाड़ि देतै, केओ नहि जेतै लाश जरबै लए। मारे छै तऽ मारे दियौ। एकर तऽ ज्ञान राखऽ कनि सोचियो विचारियो, कनि सोचियो विचारियो, एना नहि मारियो बिटिया, गाछ में ओ तऽ बान्है। बेचारी नहि निकलै छै, की निकलै छै? इएह लोक तऽ कहतै जे हमर पुतोहु में एना खोट यऽ, हमर पुतोहु बाप रे बाप। चोरनी यऽ, कि हमर पुतोहु में खराबी यऽ। सात जनम जनम कऽ जाय आयल छी तऽ भगवान एहन मार देने या, बुझलियै? हँ तऽ फेर खटैत रहै छै। ना झाड़ू से मारलक दुनिया के। सौंसे गाँव हल्ला छै। हमरा से लड़ले पुछियो ने। एहन पुतोह अहाँके नहि मिलत। सौंसे गाँव हल्ला छै जे रोटी गिन गिन के दै छै बेचारी के खाइ। केहनो गरीब रहतै तऽ लोक गिन के रोटी देतै, खा कऽ माटि के देतै। हमर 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 सास हमरा मानै छै बहुते। माइये ने मारलकै, मारलकै तऽ मारलकै। धन्य छह, बुझलहक ने? ओ लक्ष्मी छियै, घर के लक्ष्मी कोइ छियै। बात नहि, मारि देतै, मारि ओ देतै। कोनो हम पहिल सड़क जन्मक पर पाप जेबै। रह जाय घर में ला ककरो नीक घर में जाय तऽ सब हम बहुत उद्धार बार भए गलती जेतै। केलिए हन, सुनै जाती? हाँ। बहुत बार हम गलती केलिए हन आ बहुत अथी केलिए हन। हमदर्दी छै ने, ठीक छै, हमर पुतौहे रहते, हम अपन चलि जाइ छी नैहरा, हम हाँ, हाँ, नहि जाइयो। अरे के कहतनि हिनका नहि रह? हम सब एलियै जे हिनकर घर हमरा अस्थिर छोड़ि भए कऽ नहि जाय। जाउ। हमरा कोनो दुश्मनी है? अहाँके कोइ ने कुछो कहैया, अहाँके घर बसबै लए लोक एतऽ एलै, बुझलियै ने? ओ कते कानै छै से अहाँके दर्द हमरा नहि छोड़ि कऽ नहि जाउ। देखियौ, हम ककरा लए कऽ रहबै घरमे? घरो वाला बाहरमे रहै छै, हमर बेटा घरे के अहाँके बाहर में रहैया, ककरा घर पर छोड़ने या अहीं घर पर ने? दौड़ो धिया से एहन दुश्मनी नहि होइ छै। एकटा पुतोहु और घर में केओ नहि। जेना जेना करबै तेना तेना करबै। आब ऐसे की कह, आब की कहती? माफी मांग ओकरा से, वएह मांगि रहल यऽ अहाँ से। कहू। मारबै पिटबै कोनो बात नहि, मारबै तऽ मारबै। चलू, लेकिन हम एहि समझा बुझा के राखू। कतौ नहि कोनो बात जायब। कनि एक रत्ती लोक